मिथिला जय मैथिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब ठीक है, हमहूँ ठीक छी। तऽ एखन बैसल छलहुँ तऽ सोचलहुँ कि अखने ब्लॉग स्टार्ट कऽ ली, तऽ ओहि दुआरे। तऽ देखियौ, हम तैयार तैयार भऽ के आइ जा रहल छी कतहु, तऽ अहूँ सबके देखायब जे कतऽ जा रहल छी। आइ हमर बौआ जेतै घूमयके लेल ने बौआ रौ बौआ। आओर हमर बौआ देखियौ की खा रहल छै। तऽ देखियौ, हमर बौआके ई बड्ड पसन्द छै सैंडविच, सैंडविच खा रहल छै। आइ रोटी नहि छलै, नहि तऽ रोटिएके सैंडविच बना कऽ दऽ दै छियै, तऽ आइ ब्रेडके देबऽ पड़ल। हँ, पॉपकॉर्न खा रहल छै। देखियौ, लैपटॉपमे मोबाइल नहि भेटै छै तऽ लैपटॉपमे यूट्यूब लगा लै छै, तऽ ओहि दुआरे। तऽ हम केहन लागि रहल छी, हम केहन लागि रहल छी, सेहो जरूर बतायब। तऽ घरसँ जाइसँ पहिले तऽ खेनाइ खेबाक चाही। तऽ देखियौ, एतऽ कदीमा अदौरीके तरकारी, भात आओर आलूके तरुआ बनि गेल। बाहरमे तऽ हेलमेट केओ केओ पहिरैत हैत, हम देखियौ घरोमे हेलमेट पहिरै छी। तऽ घरसँ निकलि कऽ किछु दूर जीना उतरि कऽ हमसभ एकदमसँ ओतऽ ठाढ़ छी। कतऽ जाइ छी बौआ? बौआ, कतऽ जाइ छी? तहन हम जा रहल छी गाइस। करोड़पति ड्रीम इलेवन पर करोड़पति के लाइन में एगो इहो ठाढ़ छथिन। देखियौ, जाइ छलियै कतौ, लाइन आउट भऽ गेलै तऽ रास्तामे गाड़ी रोकि रोकि कऽ तहन वहाँ देखऽ पड़ै छै। पार्किंग तकै छलियै हमसब, लेकिन पार्किंग देखियौ, इएह छियै पार्किंग। हमसब तकै छलियै पार्किंग कतऽ छै, पार्किंग सब एतै लगेने छै, देख सकै छी। एतऽ देखियौ, एतऽ सेल्फ टिकट लै के छलैया, तऽ एतऽ मशीन लागल छलैया। पाइ नहि लै छै कोनो, बस एहिपर अपन एड्रेस, अपन फोन नंबर किछु डालि दियौ आओर एकर बाद एकरा ओके कऽ दियौ। कतऽ रहै छियै सेहो सब किछु, मतलब पूरे डिटेल्स अपन डालि दियौ। एकर बाद एतऽसँ कए घंटा मतलब निकलैके अइ सेहो रहै छै, 1-2 घंटाके, तऽ उएह ओतऽ सब किछु डालि देलखिन। आओर एकर बाद देखियौ, एतऽ कागज निकलि जायत। ओतऽ बतबैयो वला रहै छै, यदि अहाँके नहि बत हैत तऽ बता देत। चोकोबार विदा भऽ गेलहुँ। तऽ एतऽ हमर बौआ खेलक आइसक्रीम आ जाइत देरी पहिले कहलक आइसक्रीम दे, तऽ ओतऽ आइसक्रीम खरीद लेलहुँ। आओर पानिके बोतल जरूर लऽ लिअ, कियाकि अन्दरमे किछु नहि भेटै छै आओर किछु खायवला नहि लऽ जाय दै छै। ई आइसक्रीमो बाहरे खा लेलक, तकर बाद जाय देलकै अन्दर। खाय पीबैवला किछो नहि, बस आइसक्रीम, मतलब पानिके बोतल लऽ जाय दै छै। तऽ पानिके बोतल लऽ लेलहुँ, कियाकि बौआ छलै, बहुत पानि पीते। चलऽ पड़लै, भने लऽ लेलहुँ। तऽ आगू देखबै अहाँसभ जे कतेक चलऽ पड़ै छै। एकर बाद देखियौ, एंट्री भऽ गेलै। तऽ एंट्री लेडीजके अलग छलैए आ जेंट्सके अलग छलैए। तऽ हमसभ तऽ पहिले पहुँच गेलहुँ। देखियौ, कते सुन्दर सुन्दर फूल सब छै। आओर देखियौ अमृत, देखियौ कते सुन्दर सुन्दर फूल सब छै। की देखै छियै? फूल। इएह छै राष्ट्रपति भवन। और अहाँ खिड़की पर से देखैत हेतै राष्ट्रपति हैं। हाय कऽ दियौ। देखैत हेतै हमरा सबके राष्ट्रपति जी। नमस्ते। आदमी को करै छै, देखैत हेतै। इएह अछि राष्ट्रपति भवन और इएह फूल सबके गाछ वृक्ष सौंसे लागल अछि, देख सकै छी। हमरा सबके होइ छलै जे मार्चमे बन्द भऽ जाइ छै, लेकिन नहि, 31 मार्च तक खुजल रहैए। फरवरी आओर मार्च 2 महीना खुजल रहैए। तऽ जिनका सबके अयबाक अछि, आबि सकै छी देखै लए, बहुत सुन्दर छै। राष्ट्रपति भवन और अहाँ खिड़की पर से देखैत हेतै राष्ट्रपति हैं। हाय कऽ दियौ। देखैत हेतै हमरा सबके राष्ट्रपति जी। नमस्ते। आदमी को करै छै, देखैत हेतै। बैस के गेलियै। तऽ हमसभ जते देखियै, कहियै मेन इएह छियै। शुरूमे देखलियै कनि कनि, कहलियै इएह छियै। फेर गेलियै राष्ट्रपति भवन, जतऽ भवन छै ओतऽ, तऽ कहलियै उएह छै, लेकिन नहि, मेन सबसँ बड़का ई छलै शायद। एहिमे खाली गुलाबे गुलाब छै, लाल गुलाब, उज्जर गुलाब, पिंक गुलाब, ब्लू गुलाब, हरियर गुलाब, जे गुलाब बुझियौ, शायद दुनियामे जते गुलाब होइ छै, सबटा गुलाब इएहमे छै। सुगन्धित, ओहो सुगन्धित वला जे गमक वला गुलाब होइ छै, ओ गुलाब रहैत अछि। तऽ एतऽ देखियौ, एतऽसँ स्टार्ट भेल आओर लोक देखियौ, लोक कते लोक अन्दर। देखियौ, जेना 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 बहुत सारा लोक, मतलब किछोमे जेना भीड़ रहैए, एहिमे छलैए। बस एनाहिए एनाहिए निकलैवला छै, जेना निधि बन गेल हेबै अहाँसभ मथुरामे, तऽ ओनाहिए छै। दुनू साइडसँ देखैत चलू। ओतऽ तऽ गाछ वृक्ष रहै छै आ एहिठाम फूल छै। तऽ एतऽ देखियौ, कते सुन्दर सुन्दर एनाहिए गमलो लगायल छै। आओर ऊपरमे ई ब्लू, मतलब कथी छै, पर्पल, पर्पल फूल तऽ आओर सुन्दर लगै छलै। अहिना बनायल छै। आओर एहि एतऽ फोटो तोटो घिचाउ, छू सकै छी मतलब दूरसँ, लेकिन एहिके अन्दर जाय जेनाइ अलाउड नहि छै। तऽ खाली फूले रहै छै। जे फूल देखैके मन हुए तऽ ओतऽ चलि जाउ, लेकिन गेलाके बाद लोक अहिना कहै छै, लेकिन जाइके सबके मन होइ छै। हमहूँ जहन नहि गेल छलहुँ तऽ हमरो बहुत जाइके मन होइ छलै, लेकिन घुमि लेलहुँ, बहुत नीक छै। देखियौ, अमृत उद्यान घुमलाके बाद जिनका खाइ पीबैके रहए तऽ ओतऽ आबि सकै छी आओर सुन्दर सुन्दर खेनाइ सब खा सकै छी, मनीवला खेनाइ। तऽ देख सकै छियै। आओर जकरा चलल हुए वएह टा, बड्ड चलऽ पड़ै छै। उद्यान घुमला के बाद जते तते बैस कऽ अहाँ आइसक्रीम खा सकै छी। ओना टेबलो लागल छै लेकिन जगह नहि भेटत, कियाकि सब अपन डेरा जमा लेने रहै छै। हमसब एलहुँ हँ तऽ नीचा आ नीचा देखियौ एक्सचेंज कऽ लेलकै अपन पापा से चॉकलेट। तऽ एतऽ देखियौ जतऽ खाइ पीबै लेबै ओतऽ ई नाच करै वला आयल छलखिन हँ, पता नहि पुतला बनि कऽ बहुत सुन्दर डांस करू आ पैसा दियौ। और एतऽ हम इडली सांबर और बड़ा खा लगलहुँ। पानी तऽ बहुत नीक, एतबो टेस्ट नहि छलै, बेकार छलै, बेकारसँ बेकार। और ई हमरा 80 रुपैआमे देलक, तऽ सोचि सकै छियै हमरा बहुत बेकार लागल। लेकिन खेनाइ पिनाइ ओतुका बहुत बेकार छै। एकर बाद ओतऽ एग्जीबिशन लागल छलै, तऽ एतऽ सब तरहके सब चीज भेटै छलैए। तऽ एतऽ देखियौ ई कठपुतली बेचै छलखिन, तऽ हम हुनकासँ पुछलियै जे बेचै छियै, तऽ कहलखिन हँ। तऽ एतऽ कठपुतली हाथी सब चीज भेटै छलै, लेकिन हमरा नचायले नहि होइ छलै। 400 रुपैए ई कठपुतली जोड़ी दै छलखिन हँ, लेकिन हमरा नचायल होइतै तऽ नहि लैतहुँ, हमरा नचायले नहि होइ छलै, ताहि दुआरे हम नहि लेलहुँ। और एतऽसँ बौआ हमर बहुत खुश छलै। बौओके कहलियै बौआ तोरा हेतौ, तऽ कहै छै नहि हमको भी नहीं होगा, ओकरो नहि भेलै। तकर बाद एतऽसँ निकलि कऽ देखियौ राष्ट्रपति जी के सस्ता देबाक चाही चीज सब। देखियौ भुट्टा ई एते और टाका भुट्टा भुट्टो देलकै एते 80 महग, टका। बाहर 20 टकामे दैए, एतऽ 80 टका, पता नहि 80 टकाके किछु छलैए। एकर बाद देखियौ एतऽ हमरा भेटल अपना सबके मिथिलाके पेन्टिंग वला पर्स। एहि पर्सके दाम सुनि कऽ अहाँ सबके अचंभित रहि जेबै। एकर पर्सके दाम छलै 850 रुपैआ। ओकरा देखियौ, देखलहुँ ई कतऽ गेलियै? देखे कऽ नहि जुड़ा लेलहुँ। एकर बाद देखियौ एतऽ ई छलै किताब, एतऽ किताब भेटै छलै, बहुत तरहके चीज सब छलै। महिला सबके उद्यानके लेल, मतलब महिला सब की काज कऽ सकै छलै, जेना एतऽ साड़ी बिकाइ छलै, एतऽ पर्स बिकाइ छलै, हैंडमेड, एतऽ कितने कान के है बिकाइ भैया? छलै, हैंडमेड मतलब भैया, हैंडसँ ये वाले बनायल, जे हाथसँ बना सकै। एतऽ लाइट बिकाइ छलै, पता नहि लाइटो शायद हाथेसँ बनल छलै, तऽ से बिकाइ, मतलब की सब अहाँ आइडिया छलैए, की सब अहाँ रोजगार कऽ सकै छी। एतऽ देखियौ मूर्ति बनैके मशीन छलैए, जेकि मूर्ति बना सकै छी, ओ देखै छलै। आओर एतऽ देखियौ एकटा पता नहि के छलखिन हँ, ओ हमर बौआ संगे बातचीत केलखिन हिन्दीसँ, रस्सी बनल तऽ हमर बौआ हाथ मिलबै छलै। रस्सीके एतऽ देखियौ मशीन डोरी छै। बनैके, मतलब हरेक तरहके महिला कोन कोन छै, महिला उद्यमी। हार सब बेच एतऽ देखियौ जेनाकि अहाँ कान नाक हुनका सब बेच सकै छी। आ महग तऽ बुझियौ पूछू नहि, महग लऽ नहि सकै छी। एगो हम ई औँठीके दाम पुछलियै तऽ हमरा 1200 आ ई देखियौ हाथसँ जे ई तऽ अपनो हमहूँ सब सब बनबै बुनि लै छियै गाँवमे, हमसब बनबै छलहुँ ई हाथसँ। ई गमला, ई गुलाबके फूल हम बनेने छी गाँवमे। ई छलैए सिक्किमके, जेनाकि सिक्किम वला फूल तऽ अथीवला छलै आर्टिफिशियल, लेकिन नीचाँमे जे सिक्किम छै क्राफ्ट। सिक्की सिक्की सिलाइ होइ छै तकर छलैए। देखियौ आब हमसब घुमि घामि लेलियै, बहुत नीक छलै। अन्दर अन्दर देखैवला बहुत चीज सब अछि, सब चीज। हँ आब हमसब जा रहल छी, लेकिन हँ ई 2 महीना खुजै छै, फरवरी आओर मार्च। एखन 31 मार्च तक खुजल अछि, तऽ जकरा सबके अयबाक अछि आबि सकै छी, लेकिन हँ चलऽ बहुत पड़त, पैर दुखा जायत चलैत चलैत ने बौआ। हमर बौआ तऽ थाकि गेल, कहै छै जल्दी चल जल्दी चल, लेकिन बहुत मजा आबै छै, बहुत नीक नीक चीज सब छै देखैवला। आ बस आब चलि कऽ जा रहल छी। एखनो ई एग्जिट ने बहुत चलऽ पड़ै छै। देखियौ लेकिन अभी भी एक बार लास्ट बचा है सकै छी। एकर बाद बाहरो निकलि कऽ बहुत सारा चीज सब बिकाइए। हमरा सबके तऽ बुझले नहि छलै, नहि तऽ बाहरे आबि कऽ खैतहुँ। अन्दर बड महग। देखियौ एतऽ 20 रुपैआके भुट्टा दै छै और अन्दरमे 80 रुपैआके भुट्टा देलकै, वएह मकइ। और देखियौ एतऽ कते चीज सब बिकाइ छै, खाइवला बहुत चीज सब बिकाइ छै। देखियौ और अन्दर बहुत महग बिकाइ छै, तऽ जेकरा मन है तऽ बाहरो आबि कऽ खा सकै छी। बता देलहुँ जानकारी के लेल। क्यों हमसब आब घुमि घामि कऽ आबि गेलहुँ अमृत उद्यान। अहाँ सबके वीडियो केहन लागल से जरूर बतायब, और जे नया नया आयल छै सब्सक्राइब कऽ लेब, और जे फेसबुक पर देख रहल छी ओ फॉलो कऽ लेब, और एगो लाइक कऽ दियौ, सुन्दर सा कमेंट्स कऽ दियौ। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला। अभी सब्सक्राइब भी।